गबै जाइ जा है ना। ऐ तऽ अहाँ सब ध्याने नहि दै छियै, खाली गीते गबै छियै। तऽ कथी ज्यादा कहबा तब ना, कथी एक घटी। सर तिलकल जाइ ने आब। हाँ, तब तिल कहतै ना, तऽ साहब के गीत भऽ गेलै। कनि सोचि समझि कऽ तिलकामे अखनो कहि दऽ जे केना होतै। आब भऽ गेलै, सब बात फाइनल भऽ गेलै लड़का के, तऽ आब कथी कहब? एक बात कहियो। की? आब जाना तू, जाना तोहर घर, हमरा ई लड़का पसन्द नहि छौ। लड़की में परिचय नहि करै छै भाय। तै मरते तऽ कतऽ से टाका अनबै जे बढ़िया करबै? आब जेहने तेहने आब करबै। तो हमर पड़ोसी पड़ोसिया छ, तो हमरा अनला जे हमरा देखऽ में लगैए से तोरा हम कहि देलियौ। रौ देखी ने, जखन तखन ई भारी मने रहै छै यार, नहीं तरीका। चुप आ, चुप चुप आ जो बोर हौ, दे। कहे ना, कथी भेल? कथी भेल? साफ साफ नहीं, नहीं, बात सामान करू। लड़का के जेठ भाई छी, बुझला? जेठ भाई छ। हाँ। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। तऽ कनि उम्हर मुँहे घुमि कऽ बैस। ओ तऽ जे बतिया कऽ जल्दी से कर। अच्छा हो, ले जा तिलका। रौदा लगै है ना। हम एकटा बात कहलियौ, देख, तोहर हम पड़ोसिया छियौ। अच्छा। छियौ कि नहि छियौ? अच्छा। तऽ तोहर नीक तोहर बेजाय सबमे संग देबक चाही। नीक चीज की होतै, नीक केना रहतै, से बात नहि होबक चाही। हाँ, उ आ बात तऽ छै। लड़की छौ तार गाछी, आ ए लगाबा ओ जब तार में के ततरकुन रहै छै से उठा कऽ औ। के मेल केना होतै? हौ, तरुआ सेराइ है, तरुआ तरुआ भरि कऽ रखने छियै, खान पीन भऽ जेतै नहि तऽ नहि, ठीक भऽ जेतै, ठीक रहतै। है, तऽ तोरी सेराइ छै तऽ घंटा के सेराइ छै। तरुआ जे सेरा जेतै तऽ गुह जकाँ पल पल भऽ जाइ है। है तरीका खराब आदमी छौ। ए तऽ गुह जी का पल पल होतै ने तऽ अहीं का नहीं तो ई के कोन दैया आदमी? हम कैला खाइ, देखिए कुटुम लागे तरले, जल्दी से छेक दियौ ना। अच्छा हेतै। हाँ। चल चल। लेट। अब दिन छलैया 12 बजे के, 12 बाजि गेलै तऽ आब तोरा जे बैठतै मन ना। होतौ से कर, जा तिलकावा तिलकावा जा। ले रे बुआ, आब चलि जाइ छी तऽ सुन सुन के कऽ लै छी ने। जो बुआ, जो तिलका ले। देखी तक जाके के है लड़की के मामा ऐ, है। हाँ, गमछा मामा। धरा, गमछा। तऽ गमछा मुड़ी पर दे दे के हम गाँव के बिन गवा कुछो न चल। पगड़ी बान्ह, पगड़ी बान्ह, आ चल। पगड़ी बान्हि के बढ़िया से, हमर पिपही बारे चिकन भाई ले भाई। चल चल, बढ़िया से जा जा। गीत गा, एने गीत गा, गीत गा। धिया पुता है। ऐ, धिया सा हंसै ले नहीं। तऽ गीत गबै छी। आओ महाराज, अहाँ जनानी जोरे कथी करै छी कि महाराज चलै छै? लड़की के मामा अच्छा अच्छा तिलक चढ़बियौ यौ, लड़की के मामा लड़का छै कॉलेजिया यौ, लड़की के मामा, लड़की के मामा अच्छा अच्छा तिलका चढ़बियौ यौ, लड़की के मामा लड़का छै कॉलेजिया यौ, लड़की के मामा। लड़का कॉलेजिया छौ? छै। अरे गीत में जे मन है से कहो न धो थो न। स्कूल के आँखि तऽ देखना ही नहि छौ। हम जे रहितियो ने तऽ ई कथा नहि होबऽ दैतियै। तब तू हरदम बिगाड़ै मने रहै छै, मतलब बिगाड़ै के बात है। जत तत बियाह मने छै, कहीं चुप रह, सुनते तऽ कथी कथी हो छै। कथी सुनतै? ओ भऽ गेलै जेना तेना है। भऽ गेलै जेना। छोट नंबर से गति होइ छै। बस लड़की ओते सुंदर छौ, आइ एकर अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ यौ, लड़की के मामा भऽ गेलै आब। अच्छा अच्छा ए, कपड़ा लड़का बकरे रहतै। चढ़बियौ यौ, लड़की के मामा। कनि गाँव ने कथी गाबै छियै? गदैया के की भऽ गेलै? मौगी सब के हमरा के भाई के छेका सब खसल महाराज नहि तऽ गदैया गई, जते कपड़ा नहि देलकै आइ हो। बस बस, नहि भेल इम्हर। कथी भेल तऽ कथी भेल? ई करिकबा कपड़ा कहीं भेलै होला? अगर तऽ तों सोचबा ना, तोरे घर से आयल छौ। ए, केहन घर देखो, से छौ? फल छै, हौ, तोरा आँय, पुरबा। कहू तऽ शुभ फल घड़ी में छै, कारी फल कपड़ा छै, फल। तऽ देख तक केहन घर के है। करिकबा कपड़ा ले। ओहिमे फल देने छै की? फल स्याह है। छै, हाँ। हाँ तऽ तेना बाजा ना, आँय, लड़का शुभ कपड़ा घड़ी में कारी कपड़ा दे दे। फल देलियै, भऽ गेलै ललका करिका तू। आया अहाँके घर में ललका कपड़ा नहि जुड़लै? नहीं जब अरे पानी दुकान ना, वाला देलकै तऽ हमर बाप के छलै दुकान में दुकान सेब आँय। संतोला होते ही होते। अच्छा अच्छा। सेव सुनतला मे भऽ दै छै ने रंग। ऐ, भऽ जाइ छै बुढ़बा, कथी भऽ जाइ छै? नहीं कहबै। ऐ, नहीं देख कैला तऽ कहबै हमरा भाई चढ़बियौ। ऐ, अपने घर में है ललका कपड़ा बताओ। ललका अय्यो हे। कोनो कमी है? आधा दी दी। करू ना। तेरा चपूत के दियौ ना। लो चप। बस। हेर गेल काम छै सत्यानाश। लड़की के मामा यौज के चढ़ल गीत गाबे तोरा कथी होई है? आय हो हमर कला तोरा निमन नहीं लगै छौ। बड़ी तो गाबे नहीं करता तो गाबा ना। आय हम गीत गाबै छै मौगी देखता केना करी है। मौगी है क्या से? हमर घर वाली है। घर वाली है? तोरा बुते नहीं संभाल तो। कैला हट, गाबा। एगो के है लड़का के के है लड़की के ई है मौसा है। नहीं नहीं हम दादा मौसा जे बता कठ पिंगल है। है हम पड़ोसिया छियै। हैं पड़ोसिया छियै? घर वाली तोहर तो तू संभालबा तो ओइमे गवाही हमरा कैला नहीं डाले आला हरी के तीन गो पाता तीनों का चना रहे। लहरी के तीन गो पाता तीनों का चना रहे। कनिया के मौसा छई इहो बर बेकार है। कनिया के मौसा यल इहो है बेकार है। अदारी उजरे उजरे फरल मोछ लहरदार है। दारी उजरे उजरे फरल मोछ लहरदार है। अभी सन सन बात बोले चाइले बेकार है। बिखे सन सन बात बोले चाइले बेकार है। कथी कार पर छै? हां पंडित जी के तो मंगल ही नहीं था। दैया पंडित जी के नहीं मंगलियो तो की भ गेलै? लड़की के मामा तिल कहबै है भैया तिल कहबै है तो मंत्र के पड़तै। मंत्र? हां आ तोरा ओते खबर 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 दाढ़ी लऽ कऽ कथी मंत्रो नहि अबै छौ? तो हम मंत्र पर आयल छी। है पंडित जी के काम है ओ। कथी कर आयल छी? समधि कथी आ बाप कहै छियै जे ई कैला बेकार में साढ़ू के संग कऽ कऽ लऽ आयल। है कर कुटुंब के नहीं कोनो कर्मक नहीं है गे। भंटा के तरुआ अरुआ जतै देखी त अरुआ जतै तो खैला जात अरुआ जतै। कथी कहि नहीं कोई मिलै छलै ने त छौरे सब त पकड़ लियै। कहि दे चुमा दै छी। ये चुमा दे चुमा। हैं चुमा दे त तू पहिले चुमबी। चुमा चुमान के गीत गाय। ए चुमा भो कथी लगा? हैं नहीं चंगेरा में कथी नहीं चंगेरा छो नहीं धान छो नहीं भैया गाय में दुई धान सब होतै। है केना बजै छै एमे सब दुई धान होतै। देखी त है की त कह दू ना त कह दू जल्दी त। तो तो कौन आदमी था तो तू मैं बैठा देखी त जमिया के विध व्यवहार के काम हम करै छै। ई करते ना चुमावा वाला काम ई करते। जो के जो कह दै गे गे एके गो ये मौसा आयल है कनिया के गदैया गदैया बिखे सन सन बात। अब गीतो हेतै कि नहीं हेतै? होतै कि सुनो कथी भेल? लड़का के मौसा हम छियै। लड़का के? हां हम छियै ना। ए दादा दादा लड़की के मौसा हम छियै। धन का गोरवा सुनो ना लड़का के मौसा अथी मौसी कहाँ है? लड़का के मौसी? हां कैला तोरा कोन काम है? हम मौसा छियै त बियाह नहीं होता अभी है पूरा मौसी। अरे समधिनी छै लड़का के। हां भेट है लड़का के जे मौसा मौसी आतै ना त तोरा मोछ ताक के बिछ हमरा बर करा दबा। कैला हमर मोछ बीछ के वो अपना में रोप लेतै? कैला रोपतै? तो ओहने झंका मोछ वाला नहीं देख सकै एकर मौसी। चुमा दिया हे लाला ना धीरे धीरे चुमा दिया हे पिपही धीरे धीरे। है पिपही धीरे धीरे चुमा। हमरा भाई के नाम पिपही है त नाम नहीं कहबा। चुमा दियो हे ललना धीरे धीरे चुमवा जे एलखिन भाभी सोहागी। कहदैया गा एक नंबर के मग चित्रा कनिया के मौसा। हम छी की सब है दुनिया देखे के है सबटा विध के गीत आबै छै त मुंह में चक्की के लगे ने। एके गो गीत गई त चुमावे। चुमा दियो ने ललना धीरे धीरे चुमा दियो ने ललना धीरे धीरे चुम्बैला चलल भाभी सोहागिन चुम्बैला चलल ना। ये त है त मौसा तक तेहन है हट हम पहिले चुम चुमा। है अहाँ कतऽ गेलियै महाराज कहै छै? देखो मरद छै त मरद के मरद ने चुमा दे चुमे त कथी लगे चुमावे? हैं कहाँ चंगेरा? चंगेरा के दैया के घरे ने रे त माटि लगे चुमावे अहाँ वाले ले चुम त हम चुमाइए। है लुरिगा के बात है चुमा जा चुमा दियो। महिला सब चुमावे छै। गीत गाओ चुमान के गीत गाओ। अब चुमा गीत गाबियो। चुमा दियो हे लाला ना धीरे धीरे चुमा दियो हे लाला ना धीरे धीरे चुमबला चलल चाची सोहागिन चुमबला चलल। सामने सामने सोहागिन चुमा दियौ हे लाला ना धीरे धीरे। उ चाची है कि भाभी है? भाभी छियै। चाची कहै छै। त गीत में जब भगवती के नाम ले है त भगवती वाला के भगवती आबि जाइ है। गीत है भैया सोहागिन, चाची सोहागिन, भौजी सोहागिन। जब पहले जे गेले चुम्बा ते के नाम कहो ना। याद कहते ना। हां औ छोड़ ना दह ना धीरे धीरे छोड़ दो, छोड़ दो। देखियो चुमबा जा चला लाई भौजी सोहागिन, चुमबा जा चला लाई भौजी सोहागिन, चुमा दियौ धीरे धीरे। 5 गो सखी अभी ना मुड़ी पर 5 गो सखी है गदैया ग एको गो विध ने कह दे बरियाती में जकरा आनली त बुझ लो बरियाती में। ओ छोड़ ना दे तू किया बिगाड़ी में लगा मर्द के चुमा दे कर जेने की तेने कोन दे दे आरो सब त हबे करे ना। एगो बात बुझा सर, बेटी तोहर बढ़िया घर में या दुमहला घर है? दुमहला घर त की भगल? हां चुमाते हो ना। एको गो विध में आगा आगा बजै है हमरा को आगा बजै है, आगा आगा बजै। हमरा बियाह में जे कोनो भंगट भेलै त बुझते मौसा। हां हम बुझते कथि बुझते? देखि त तेरा मार पैसा बता है आर जनानी नै। आउ ना आउ काकी चुमा छोड़ ना दे। 5 गोरा मिल के चुमा दियो, 5 गोरा मिल के सुबह सुबह कह दियो सुबह हो या हो दिया हे लाला ना धीरे धीरे चुमा दिया हे लाला ना धीरे धीरे चुमैले चला लई दादी ओकरा या नाना संभाले जाओ। उ लड़की है कि लड़का है? दादी सोहागिन चुमा औ तोरा सने साकवा गोर लगे छै, चुप चाप मुंह मन करे। आ भ गेलै चुमा देल के सब गोरा। नहीं चुमा दल के केना चुमा दल के? आ जे छेका में ओते नाटक कर रही है। आ चुमा दे तो। हां बुढ़वा की कहला तू घरे देख के भुला गेला। ए महाराज कते मुश्किल छै त ओहो भेल छै कुटमैता तू तोरा गाड़ी सब में मुश्किल ले पड़ै छै। घर घर बाहर चक्कर ओहने भ गेल। हां त जेहने लंबा घर है तेने छोट बड़ छो। तोरा दे। अरे भाग में जे हाथ ले छै हेतै। ए भाग के भाग में जे चले से चले आवे। लेकिन ई बात ठीक नहीं, जखन तखन एना एक रात जे बेइज्जती करै छी आई ठीक नहीं। नहीं अपना में बतिया छी अब। अहाँ कनिया टेंशन हेयो आप करू करू अपन विध व्यवहार करू, विध व्यवहार करू। कथी करू बड़का लुरिगर के त लक जाय छी 7 मुंग के 1 मुंग त ई अपने। तोरा से त कम नै छी ने। हमरा से कम छी हम तोरा त बरबर बरबर बजै छी भटबा छा। आब ऐसे ऐसे के बज दे सन सन करे अखन जे छेका नहीं रहते त पकड़ के लै छी। ई दुओ दिमाग खराब के धऽ देली। चुप यो चुप बियाह ने देखा देबो ना। लिख पकड़ कर लिख ले ले त फेर कहिया। चुप हमर सुन ना, ठीक पर ठीक पकड़ के लिख सुरना लागे। हां तो नहीं है कन्या के पठा दी कैला हम मजा से सुरना लगा दया गई गई मजा कोने कर यो बही बाल छ त बाल दे कर रहबा ना हैं त पुतौआ धक्का ले मजा जल्दी का ले रौदा लगे हे रौदा लगे हे चल गए। ई हमरा धक्का मारे छै हम तोरा धक्का मारबो। या मागे यो डहकन गायब दही ना गए एगो डहकन गायब दही ना। हां गायरे पर दही ना लहरी के वाला कह दे फेर से कह दे गार सुनबा आ नहीं त चुप जा पे बैठका पर जा। हां ई लड़का के कोई बेर हंसबो नहीं करे तो एकरा कथि अरे हंसी त बाजी ना बाजी बाजी नाम पूछा। आप नाम पूछ के की करबे? अब त तिलकाइयो देलकै त देख अगर माइक में टपर पर ने रह हम त आयल त पूछा ना नाम ठस ठस बजे है कौआ उड़ जाए है एकरा बात पर। हां हां आप केना नाम पूछियो? अरे बाज दही अपन नाम। कत घर बुआ? ढल के बुआ ढल के घर है घर आरी पर कहीं ना मारबो मुका दाढ़ी पर ओना केला बाजे पड़े। देखला ही आवाज सुनला हमरा सब पूछन ओकरा सब फरहर हो। कथि नाम छो? पीपी। हां त छाहे पीपी जी का दूध हुआ रहता तब ना नाम रहता। के बुआ के ला चल के रौदा लगे है चल चल। अच्छा ए हम सब रहै छी बुझगारा या दूरा पर बैठू अब गे गे भंटा गरमा दही ना के खतै। अरे भंटा सटा नहीं करा त कथि खेबा कसौ खेबा हैं भंटा खा छी हमर देह हौ आइ लगैया त अंगूर सोहि दियो। भंटा त चल ना अंगूर सोहि दै छी। अंगूर सोहि नहीं बात कौन आदमी है चकरा को कौन कोई कम से कम कुटमैता कर के लोग। चल चल रे बड़ लड़का धनिक मनिक है चालू ना। अरे धनिक मनिक के तोरा धन ले चटते न धन लगा चटते जाओ नी कनिया के मौसा है। सब का खीरा खा के पेरी ने तीत करे है। देखी त ओते निक लड़की पकड़ायल है पीपी के, आ एना जे करते तब इएह में ने हम लड़ि लिए।